कहली जाइ छी आम तोड़बै, ई सभटा बम्बइ तोड़ि कऽ लए कऽ चलि गेलै। ई खटावा मठावा छोड़ि देलकै आ ई बम्बइए सभटा तोड़ि लेलकै। सब साल सब आम लगले रहै छै, इएह आम तोड़ि कऽ लए कऽ चलि जाइ छै। ई आम छै से मधोके कहै छै अलगे रहत, तते मीठ लगै छै। अरे बाप रे बाप, के चीज सुतल छै? वएह ने छियै रामचंद्राके बहुरिया छियै कि भावो छियै? ओ बाबू बाबू, ई तऽ ओकर भावो छियै। कते नीक बेचारीके मुँह छै, जेना मूर्ति रहै। खूब बढ़िया फोटो खींच लेबै और फेसबुक पर देखे, बाप रे, खूब लाइक करते हमरा। एगो बा फेसबुक पर नहीं देबै, लोग देख जेतै तऽ पकड़ा जेतै, कहतै ई छोड़ा कहिया मोगिल गेल रहै। मोबाइलमे खींच कऽ राखि लेबै, कहियो कहियो देखैत रहब वीडियो बना कऽ। ओए, कथी होइ छै? कथी होइ छै? आ कथी करै छै हमर भौजी संग? आ उठ त, उठ, उठ न, उठ न, गोर फुट्टा। हँ, कथी होइ छलै? की करै छली? बोल, बोल न, बोल न, कथी करै छली? कथी भेल बौआ? करै छली कथी तू? फोटो खींचै छली, फोटो खींचै छली। माय गे, देखी। मुँह रंगा दियौ, हँ, मुक दियौ। कथी भेलै? फुट्टा सारा धुआ नहीं तन लाज शरम नहीं होइ छै निर्लज पतित। मुँह कल बंद भए गेल, मुँह कल। कथी करै छली? बोल न, बोल न। आम तोड़ै लेल। आम तो एतऽ कोन आम छलै? ये तो कोन बाबू वाला आम छलै? बैसल छलै। हाँ, अहाँ के मुँह ले मुँह अथी कर के एना के फोटो घिचै छलै मोबाइल में फोटो। माय गे, मोबाइल निकाल। जल्दी फोटो डिलीट कर। क्या करबो हमर फोटो घिचल? क्या करबो? मोबाइल निकाल जल्दी। क्या करबो? हां, सुन ले, मोबाइल निकाल। सब दिन का छुछुनर कुत्ता बारा रहिए गेल। हां, कहलिए मोबाइल निकाल, कहलिए फुट्टा न त। फोटो निकाल, फोटो निकाल जल्दी। फोटोए टा ने खींच लिअ। हाँ, बहुत या, बहुत या, बहुत या। फोटो खींच लिअ तऽ कथी केलियै? तो तू कहे पूछ के फोटो खींचती ना? हैं, तू न। सुतल छले तो तू कहे घर के फोटो खींच ली मुंह? नीक रहै ने भौजी देखै ला? हाँ, कथी नीक छले, तू कहि दे। तू तोरे लागे छियौ के अपन से लागे छियै? अरे नहि, कहलियै ने कुछो। चढ़वा कोर फुट्टा न कुछो त। नहि, कुछो नहि, ओहि ओहि नजर से नहि देखलियै। कहलियै फोटो खींच के राखि लेबै तू ने, लो बहू बेटी के फोटो कहियो काहे कहियो खींचबी? देखैत आ तोरा रहब। बहू के फोटो घीचतो त क्या लगतो? आ कहियो कहियो देखैत रहब। ए, कथी छै? मूर्ति छियै? हैं, दुर्गा छै कि काली छै? तू ओकर फोटो रखबी तू? हैं, फुट्टा न की दियो कथी दियो छै? चारी। फोटो डिलीट कर। देखी तऽ कुछो, देखी तऽ फोटो एटा छै ने। डिलीट कर ना। डिलीट कर जल्दी। डिलीट कर ना। फुट्टा न त छुछो। नहीं सुनै छी? कथी भेलै गे? भैया, भौजी के, छोटकी भौजी के फोटो घीच लेलकै, देखो ना। रो आ सुतल सब में दिन के तू एहने रहि गेली। नहि गो, कोनो दोसर मन से निकलियै। नीक छै ने देखै मे सुन्दर, फोटो खींच के राखि लेबै, कहियो कहियो मोबाइल मे देखैत रहब। कथी लए देखबी से? ओ भगवती छियै, ओ पूजा करबी तू ओकर? आँय, ई एलै उल्टे मारऽ लगलै। तऽ मारतौ हौ, तऽ तऽ करबी पूजा तऽ एहने करतौ। करै छै। मारतौ दुई चटकनिया के, हम छोट न मारने बुझै छियै तऽ गलत होइ छै। केहन तऽ आदमी गलते केहन होइ छै। गलत आदमी छी रे। अखनी तली तोरा ई छुदराहापन नहि गेलो या? नहि गेल छै। आँय, कुछो नहि, और कुछो नहि कहल। किछो बेसी नहि, बड़का किछो मोबाइल नहि, वाला किछो भए नहि। गेल छै छीन मोबाइल ले वाला। मोबाइल, छीन ले करके नहि दे मोबाइल। चल तोरा बेसी मोबाइल अखनी के- गाम पर चल, तोरा हौ। पंचायती बैठा के तकर बाद तोरा जे छै से ओ बात। पंचायती बैठा के घर में जाके कहि के तकर बाद मोबाइल देबै, ओना नहि देबै मोबाइल। जखनी जा मन फरल से। एकर मतलब कि तू फोटो तानि लेबी, नेट पर धऽ देबी? नेट पर नहि छै हमरा नेट चले। नहि छौ, ओकनी सिधुआ बनै छी। कहलियै हम देखैत रहबै असगरे। सुधो नाक पकड़ के ऐठ देबो कोर फुट केहन आदमी छी तू रे? आदमी से नहीं कर कर आ नहि कर के मोबाइल नहि दे एकरा। मोबाइल दिया देखो उड़ा आ तोरो के एहिना के कहलक आबै ला बाजल छलै ओ बाजे तऽ आम ओगरैत रहियै तोड़ आम ओगरैत रहियै तऽ बैठे ला कि सुते ला नींद पड़ि गेलै एहन एहन छूतर आदमी से गाम समाज में भए जेतै तऽ दुनिया नहर भए जेतै। मोबाइल में उड़ा देलियै उड़ा मोबाइल में देलियै से फोटो आ जब अखनी टाइम पे छोड़ी नहि आबितियै तऽ तू केना करि दिले कही तऽ हम्म केना करि दी तू ओतने भैया हाँ देखा फोटो खींच लेते ककरो कहती इज्जत कि- प्रतिष्ठा एना के सुनो ख्याल ना, नहि। कथी कह दियो दोसर एकर बहु हमरा संग छलै से कहैतियै टोल समाज में जाकर नहीं कोन कहती चटकनी नहीं कहती कोन चटकनी कोर फुटा का आदमी से नहीं कुछ कर चलो नहि किछो कहबै नहि दे मोबाइल एकरा मोबाइल नहि नहि दै दे चल छी, तोरा तब गा हम तोरा घरमे बाप ले ला दै छौ हम मोबाइल तकर बाद जाके से कोनो खिचा बात खिचा हेतै तबे तोर मार दे सुधरत बाबू नहीं कहिए तऽ बाबू मारतो तऽ तू काम काम के एहन छौ पूजा करतौ हैं? काम के एहन चिन्है छी तू हमरा मारते को भौजी तऽ कुछो नहि कहलको हम तऽ लपरा देबो भैया आगो नहीं कहिए नहि कहिए नहि कहिए एहन एहन काम रहतो तोहर तऽ बुझ ले बहुत मोबाइल गलत दिया काम करै छी लेकिन मोबाइल दिया मोबाइल तऽ नहि भेटतौ अपन बहू जेतुन तऽ अपन बहू के सबटा फोटो घीचे ने फिरियो लोक के बहू के नहि घीच चलो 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 चल, भैया छोड़ कहै दे। छी सब। भैया आगो नहि मोबाइल नहि भेटतौ तोरा भैया मोबाइल दिया तोरा बापे लग तऽ घरे पर नहीं जो बाबू चारि गोड़ा बैठते चारि गोड़ा बैठते तकर बादे कोनो बात विचार आदमी से नहीं कुछ नहि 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 तोहर आदत खराब छौ ककरो तू ठीक फोटो कहिया आबी हमरा बियाह हेतै ने तऽ अपनो बहू के तू नहीं ठीक फोटो कहिया हेबी से हमरा से लगैया आदमी से हमरा बियाह हेतै अपनो मोबाइल बहू के ए नहीं मोबाइल कथी करैके लेल छी आँय फोन करैके लेल नीक बेजा नेटमे समाचार देखैके लेल नीक बेजा गाना फिल्म देखैके लेल आ कि जथा भाभी फोटो खींचैके लेल आइ दिन से नहि खिचबै ककरो फोटो ककरो नहि घींच जे तोरा मनमे छौ तकरे घींचबी ककरो नहि खिचबै दिन से बौओ टाके नहि फोटो खिचबै फोटो नहि घींचबी तऽ तू आबि जाओ मोबाइल ओहिठाम दिया देखो नहि आबै छौ घर पर तोरा घर पर आबै नहि छौ तो घर में मारते बाबू तऽ मारतो तब ने बुझबी सुधरबी केना तू आदमी से नहि करबै गो तू तऽ ककर ने ककर दिमाग छौ कथी के दिमाग छौ तोरा रे देखैमे एकदम लगै छी जेना तोहर कामे न रहै ई ये लिए लेकिन काम तऽ तू बड़का सीरियस करै छी रे बम्बई आम ये लिए खाय ले गाछ तर तऽ तोरा मालदह पकड़ा गेलै दिया ने गो नहि मोबाइल नहि भेटतौ मोबाइल दिया ने गो मोबाइल नहि भेटतौ नमस्कार हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दशरथ। ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।